तऽ सम्भवतः ई नहि धँसितै आओर नहि डुबितै, नहि मरितै। देख सकै छियै, भऽ सकैए जे पानि पीबऽ बहाने आयल होइ या लोक खियारने हेतै, पता नहि। हमसभ कोइ देखने नहि छलै ई चीज। ई धँसि कऽ ओहिमे मरि गेलै साँढ़। तऽ अखन एहि साँढ़के जे पानिमे खसि पड़लैए, तऽ निकालै लए लोकसभ चन्दा करथिन, किएकि ओ महकतै तऽ महक तऽ बर्दाश्त नहि हेतै। तऽ चन्दा करता निकालै लए 2-4 हजार, लेकिन जहन ओकर पैर टूटल रहै, ओकर इलाज लए 1 रुपैआ नहि बाहर होइ छै। अहाँ सब गोटाके आइ हम बाध लऽ जा रहल छी, देख सकै छियै। आओर किछु एहन न्यूज एलै हमरा, एहन कानमे एलै खबर, जाहिसँ बहुत बेसी दुःख भेलै सुनि कऽ। ताहि दुआरे एहन जंगल बोन बाधमे जाय पड़ि रहल अइ। बाँकी अहाँके जगहपर जा कऽ पता चलत जे हम ओतऽ किया जा रहल छी। फिलहाल एखन ई देख सकै छियै, पूरा कलम गाछीके बीचसँ, आओर साँझो भऽ गेलैए, तकर बावजूदो हम जा रहल छी। इम्हर देख सकै छियै जे एखन हम जा रहल छी, इम्हर मोटरसाइकिल नहि आबि सकै छलै, तऽ पैरे आबऽ पड़ल है। अन्दर एकदम तारी महकै छै चारू कात। हँ, देख सकै छियै, ई भीतर पूरा गाँवके दृश्य, एकदम कलम गाछी। सकै छियै, सामने एकटा पोखरि जेना अइ, छोट सन खद्धा कहियौ। आओर इम्हर देखियौ, इम्हर अहाँके पूरा खद्धे खद्धा छै। आओर ई सामने अहाँके देखा रहल है एकटा साँढ़ जे डूबि कऽ मरि गेलै, धँसि कऽ डूबि कऽ मरि गेलै, देखा रहल हैत। ई काल्हि रातिमे मरलै, हमरा एखन खबर भेटल है। तऽ ई वएह साँढ़ है जकर हम वीडियो पोस्ट केने रही, पैर टूटल रहै, अहाँ सब देखने हैब। आओर ओकर इलाज लेल हमसब सेहो कोशिश केने रहियै, आओर लोकसब शायद इलाज कऽ रहल छलखिन हेँ, लेकिन किछु असामाजिक तत्व, जिनकर किछु किछु धान गहूँम पिछला बेर खेने रहनि, तऽ पैर तैर तोड़ि देने रहथिन मारि कऽ। आइ वएह खिहारलखिन हेँ, तऽ या ओ खिहारलखिन हेँ भऽ सकैए, या पानि पीबैके बहाने, या केना हो, ओ डूबि गेलैए भागै भागि कऽ या साइडमे रहि कऽ। तऽ एतऽ मुद्दा इएह छै जे इंसान अपना लेल मतलब किछो कऽ सकैए। अगर पैर रहितै तऽ सम्भवतः ई नहि धँसितै आओर नहि डुबितै, नहि मरितै। देख सकै छियै, भऽ सकैए जे पानि पीबऽ बहाने आयल होइ या लोक खियारने हेतै, पता नहि। हमसब कोइ देखने नहि छलै ई चीज। ई धँसि कऽ ओहिमे मरि गेलै साँढ़। तऽ ई कतऽ तक सही छै जे इंसान अपन फायदा लेल जे जानवरके मतलब कोनो हद तक गुजरि जाइ छै? भऽ सकैए जे पैर अगर नहि टूटल रहितै, तऽ ई तऽ निश्चित छै जे ओ धँसितै नहि। ओ निकलि कऽ या तऽ चिल्लैतै, आवाज अबितै। पैर धँसल रहै, टूटल रहै, ओ धँसलै आओर बचि नहि पेलै, खतम भऽ गेलै। तऽ ई वीडियो हमरा बनबैत दुःख भऽ रहल अइ, कियाकि अहाँसभ लास्ट वीडियोमे कहने रहियै ओकर इलाज लए किछु करियौ। तऽ हमसभ इलाज लए कोशिश केने रहियै, किछु किछु जे होइ छै, मेडिसिन सेहो ट्राइ कयल गेल रहै, लेकिन छै तऽ साँढ़, ओ जीव मतलब कतहुसँ कतहु चलि जाइ छै। तऽ ओ फेर हम ओ वीडियो बनेने रहियै हिकामे, आओर आइ ई डूबल है ककरौलमे, कियाकि साँढ़ छै, 1-2 किलोमीटर एनाहे घुमि जाइ छै। तऽ एतऽ मेन मुद्दा हमर इएह अइ जे देख सकै छी जे इंसान अपना आप लए कतेक सोचै छै, जे जानवरके मतलब कोइ ने कोइ ओ साँढ़के दागि कऽ छोड़ने हेथिन। तऽ सबसँ बड़का दोषी तऽ आब वएह छथि जे दागि कऽ छोड़ै छथिन, कियाकि पहिले दागि कऽ छोड़ल जाइ छलै तऽ लोक लग पैसा छलै, जमीन जथार छलै, तऽ दै छलैए जे ओकरा खुआउ पियाउ। आब तऽ अपना लए किछु छैहे नहि, तऽ दोसरके साँढ़के खाय लए की देतै? अपना लए तऽ जमीने नहि बचल छै। आओर एहन एहन मतलब ई मे बहुत सारा देख सकै छियै गड्ढा छै। एहि सबमे जानवर सब पानि पीबऽ अयबे करतै, लेकिन अहाँ जब पैर तोड़ि देबै, तऽ एनाहे डूबि कऽ मृत्यु हेतै साँढ़के या कोनो जीवके। तऽ बस हमर इएह हाथ जोड़ि कऽ विनती अइ जे एकटा मृत्यु भऽ चुकलैए, आओर लोक सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती अइ, निवेदन अइ जे अहाँ सब दुआरे दोसर मृत्यु, कमसँ कम दोसर जीव नहि मरै। तऽ अखन एहि साँढ़के जे पानिमे खसि पड़लैए, तऽ निकालै लए लोकसब चन्दा करथिन, किएकि ओ महकतै तऽ महक तऽ बर्दाश्त नहि हेतै। तऽ चन्दा करता निकालै लए 2-4 हजार, लेकिन जहन ओकर पैर टूटल रहै, ओकर इलाज लए 1 रुपैआ नहि बाहर होइ छै। तऽ ई बहुत दुःखक गप अइ। ई हेबाक चाही जे कमसँ कम ओकर इलाजे करा दियौ ने। ओ मरि जे एकटा उमर पूरा भऽ कऽ मरै छै, बूढ़ भऽ कऽ मरै छै, अलग बात अछि। अहाँ पैर तोड़ि देलियै ओकर या मारि देलियै, ओहिसँ मरि गेलै, तऽ एहिसँ किछु होइवला नहि छै। आओर दोसर चीज जे जे चन्दा अइ ओकरा गाड़ैमे देबै, ओ चन्दा ओकर इलाजमे दऽ देल करियौ, ओकरा पर खर्चा कऽ देल करियौ, तऽ शायद ओ बचि जेतै।